एतेकके टाइम देने रहथिन जे अहाँ हजरा गाछी आयब, लेकिन हजरा गाछी तऽ पहुँचलहुँ, लेकिन एखन तक कोनो था पता नहि यऽ। लेकिन आइ तऽ हम वएह बात जे छै से हुनकासँ एकदम वादा करबै जे अहाँ अपना घरेवालीके रहू कि चाहे हमरे अहाँ अपनाबू। ई कोन छै जे जखन हम फोन उठबै छी, अखन रखू रखू ललमुनिया, बादमे बात करब हम, अखन हमर कनियाँ छै। रे बजर खसुआ, जब अब कनियाँसँ ओतेक डरबे करै छियै तऽ हमरासँ अहाँ प्रेम किया करै छी? ओकरा खातिर हम अपना घरवलाके, ओहन राजकुमारके हम धोखा देने छी। आइ तक जे छै से अपना टच नहि हुअ दै छी। केना कऽ जे छै से खाय लए दऽ दै छियै, ओन्ने मुँह घुमि कऽ हम बैठल रहै छी। जेकि हम बहुत प्यार करै छियै, लेकिन हमर बात नहि जानू। हम तऽ बुझिते रहियै जे अहाँ अयबै। केना नहि एबै? अहाँ बजेबै आ हम नहि एबै, एना कहियो भऽ सकैए? ई छोड़ू, झूठा प्यार हमरासँ अहाँ नहि करू। देखू, केहन बात कहै छी अहाँ। हम सहिए कहै छी। ऐँ यौ, जखन अहाँके हम फोन करै छी पूरा, तखन कहै छियै कि जे अखन रखू, हमर कनिआँ छै। जहन अहाँके कनिआँसँ ओतेक डर होइए तऽ अहाँ जे हमरासँ किया प्यार करै छी? आ जब अहाँसँ हम प्यार करै छी तऽ अपना घरवलासँ देखै छियै कखनो डर करै छियै? जब फोन आबै छै तऽ कहै छै, आँइ ये, ककरासँ अहाँ फोनपर लागल रहै छियै? तऽ हम कहै छियै, हमरा मम्मीके छियै, हमरा भौजीके छियै। आँय, अरे केहन बात कहै छी अहाँ। हम अहीँसँ प्यार करै छी, अहाँके सिवा हम ककरो नहि चाहै छियै। ओ तऽ नामके लिए हमर बहू छै घरमे ने, बाँकी कामके लिए तऽ सब किछु अहाँ छियै ने। आहा, ई झूठा ललीपॉप हमरा चटा कऽ अहाँ लल चटनी हमरा जे छै से समझै छी की? देखियौ, अहाँके हमरा पर विश्वास नहि भऽ रहल है, भरोसा नहि भऽ रहल है? आँय, अहाँ पर तऽ भरोसा हमरा वएह दिन जे छै से भेल, जहिए जे छै से नवकनिया जहिए हम डोलीसँ उतरलहुँ आ अहाँके पहिला नजर जे छै से नजरमे नजर हमरा मिलल, तहिए अपना घरवलाके जे छै से भूलि गेलियै आओर अहाँके यादमे एखन तक हम जे छै से तऽ बीतल फेर ई छी। सब बात किया बजै छी? अभी दुनू गोटा हंसी खुशी से मिले लगलियै हन, प्यार करे एलियै हन। हम प्यार करम ओही शर्त पर जे एगो बातके अहाँके हमरा सत करऽ पड़त तभी। कोन बात? जब हमरासँ अहाँ ज्यादा बहुत प्यार करै छी तऽ एखने हम अहाँके छी जे अहाँ हमरा सत करू जे हम जे कहम से अहाँ मानबै। अरे अहाँ जे कहबै हम से करबै, अहाँ एक बेर कहिके तऽ देखियौ। पक्का? पक्का। मुकरबै नहि ने? अरे केहन बात कहै छी, हम किया मुकरबै? अरे अहाँके लिए तऽ चाँद तारा हम आसमान से तोड़ि कऽ अहाँके कदमोमे हम रखि दैया देबै। के दैया, एहने मौका छै, मौका पर चौका ललमुनिया मारि लेतै। कहलहुँ की की? अगर सही सच्ची दिलसँ अहाँ प्रेम करै छियै ने हमरासँ, हाँ, तऽ अहाँके हम कहि रहल छी, अहाँ अपना कनिआँके चुनू या चाहे हमरा। केहन बात कहै छी? कनिया तऽ सिर्फ नाम के लिए ने, बाकी तऽ हम अहीँके चुनने छी ने। एना नहि हैत। अहाँ एखन जे छै जे कहै छी से अहाँ करू। अहाँ हमरे लऽ कऽ रहू या चाहे कनिया, नहि तऽ हमरा लऽ कऽ अहाँ जे छै से कतहु भागि चलू। एखन काँटामे हम जे छै से बन्धल छी। जेन्नेसँ आबै छी तेन्ने साउस ससुर ननैद अलग हमरा कहैए कि जे हमरा भाइजीके अहाँ खाना दऽ दै छियै एना किया? हमर दियादनी अलग ताना मारैए जे हमरा देवरके खाना दऽ दै छियै, एना पछुआरा किया घुमा कऽ बैठै छी? किया हम अहाँके प्रेम करै छी आओर अहाँके चाहै छी, तऽ ताहि दुआरे जेना हम चाहि रहल छियै राजकुमार घरवलाके हम त्यागि रहल छियै आओर त्यागि देलियै, तेना अहूँ त्यागू। अरे तऽ ओकरा हम त्यागिए देने छियै, बुझियौ ने। तऽ त्यागि देने छियै तऽ एक काम करू ने। की? अहाँ जे हमरासँ बहुत प्यार करै छियै। बहुत। सही कहै छियै? सही कहै छियै। तऽ अहाँ अपना कनियाँसँ तलाक लऽ लिअ, तखने हम मानब कि जे सच्ची हमरासँ अहाँ प्यार करै छियै। कनियाँ से तलाक? हँ। अरे ई की बात अहाँ बाजि रहल छी? देखियौ देखियौ देखियौ, सही कहै छै, दूधमे एक पानी जे छै से बेगरा गेलै ने। अहाँ झूठा प्यार हमरासँ अहाँ करि रहल छलियै ने। मतलब हमरा कहैके मतलब कि एते जल्दी केना हम अपना कनियाँ से तलाक लऽ लेबै कन? ओहो हो, जब हम अपना दुल्हाके त्यागि देलियै और एखन थोड़ा भी जगह दिलमे नहि रखै छियै, पूरा 100% एहि दिलमे अहाँ छी हमरा जगह, तऽ अहाँ हम जब दुल्हाके त्यागि सकै छी तऽ अहाँ अपना दुल्हनके किया नहि त्यागबै? अहाँ अपना घरवालीके तलाक दऽ दियौ, तकर अच्छा, ठीक बाद छै। अहाँके इहे ने खुशी है कि हम अपना कनियाँके तलाक दऽ दियै? हाँ हाँ हाँ। तऽ अहाँके लेल हम अपना कनियाँके तलाक दऽ देबै। खुश? सच? सच्चे। ठीक छै, तब जाउ, कोइ देखो लेतै। तऽ हम जाइ छी आ तलाक दऽ कऽ आ हमरा अहाँ एक कल फोन करब। लेकिन एक बात हम अहाँके कहै छी। हाँ, बोलू ने। हम सिर्फ अहीँसँ प्यार करै छी, अहीँसँ सब किछु करै छी। अहाँके लेल अपना कनियाँके धोखा देबै, ओकरा तलाक देबै, लेकिन अहाँ हमरा कहियो धोखा नहि देब। केहन बात अहाँ कहै छी? आओर हम आओर अहाँके धोखा देब, ई तऽ कदो नहि भऽ सकै छै, कहियो नहि भऽ सकै छै। बस। हँ, एकदम इहे हमरा से- साथे जियम, साथे मरम आओर साथे रहम जिंदगी भर अहाँ तऽ सब। इहे हमरा से वादा करू। हँ, वादा यऽ। ठीक छै, लेकिन आब जाइ छी। बाय। ठीक छै तऽ। हँ, देख लेथिन तऽ जल्दी हमरा फोन करम आ तलाक दऽ कऽ दुनू गोटा एतऽसँ गाँव छोड़ि दैके छै। अच्छा ठीक छै तऽ। ठीक छै, bye. Bye. Bye, I love you. I love you too. कहले। हाँ बोलो। हमरा तलाक चाहिए यहाँ से। की? हाँ। तलाक चाहे? हाँ। किया? कोन आखिर हम कमी केलहुँ अहाँके? की कमी रहि गेलै हमरा प्यारमे? कोन सेवामे हम कमी केलहुँ अहाँके जहाँ ई बात बाजि रहल छी? हम कुछो नहीं सुने ला चाहे छी, बस हमरा तलाक चाहिए यहाँ से तऽ तलाक चाहिए और कुछो नहीं। अहाँके तलाक मांगे तऽ एको रत्ती जी नहि थरथरायत? हाँ यौ, ई देखियौ तऽ हमरा हाथमे चूड़ी, ई गलामे मंगलसूत्र, ई मांगमे बिन्दी, मांगमे सिन्दूर, ई सोलहो श्रृंगार बत्तीसो आवरण हम केकरा लए करै छी? अहीं लए तऽ करै छी। अहाँके अलावा हमरा के छै संसारमे? जब माय बाप जखन दूसराके हाथ पकड़ा दै छै आओर तिलकुश लऽ कऽ उसरंग कर दै छै तखन से ओकर माइयो बाप छुटि जाइ छै आओर पति ही ओकर सब कुछ होइ छै, माय बाप दुनिया संसार। अगर एहिठाम हमरा केओ पहचानै छै, कोइ पहचान देने छै तऽ ओ अहाँ छी, आओर अहाँ कहै छी हमरा तलाक दै लए। हम एते बात नहीं सुने ला चाहे छी, बस हमरा अहाँ से तलाक चाही तऽ तलाक चाही। तलाक? बुझि गेलियै ने? ए सरवा रे, तू की बाजि रहल छह? की बाजि रहल छह? सही बाजि रहल छै बाबू। रे तलाक शब्द के तोरा जे है दिमागो में बात घुसौ कि नहीं? तलाक की होय से? आय तलाक के तू जे आसान बात बुझै छी? यही ना बाबूजी, यही बात हम जानऽ चाहै छी जे आखिर हम कोन कमी केलियै हिनकरा, कोन एहन गलती हमरा से भऽ गेलै, हमरामे की कमी नजर आबै छै? कोइ वजह होइके चाही ने तलाक दै। बुझा बुझा, विवाह के जे क्या दिन भेबे केले हैं आ तोर तलाक दिला तैयार भऽ गेली, ई कोन बात भऽ गेलै? कते राज माज के बियाह तोरा केलियो रे? तऽ की करिए हम, की करिए? अरे आखिर की दिक्कत भेलै कनिया से? हमरा ई नहीं पसंद छै। नहीं पसंद छै? हाँ। रे तऽ ई बात तू पहिलो हो ना हमरा कहिते, पहिलो हो ना कहि सकै छले? तू हमरा पहिले पुछलो ह कहियो जे तोरा की पसंद छौ नहीं पसंद छौ? ओ फिर तऽ यानी तोरा से पूछि के कोनो कदम आगे बढ़ेबै हम, आया कोनो फैसला लेबै? अरे शादी हजार बार नहीं होइ छै जिंदगी में, इंसान के शादी एके बार होइ छै और बड़ी सोच समझ के होइ छै। लड़की के तो ओकर शरीर भी अपन नहीं होइ छै। हमरा जे अगर अहाँ तलाक दऽ देबै, चाहे हम अहाँके तलाक देब, तऽ आखिर हम जैबै तऽ जैबै कहाँ? ओकर ठीका हम नहीं लेने छी, जहाँ मन है तहाँ चलि जाओ, दुनिया बहुत बड़का है। ना बुझ बाबू, अनाप शनाप ई बाजि रहल घर में। हम सही बाजि रहल छी, हमरा एकरा से तलाक चाही, ई हमरा घर में रहे के नहीं चाही बस। ये सब अरे बर्बाद हुए चाहे छ तू? हाँ हम बर्बाद होबे। नहीं, एहन नहीं भऽ सकै छै, हम तलाक अहाँके नहि दऽ सकै छी, हम तलाक अहाँके नहि दऽ सकै छी। भले अहाँ लए हम कुछ मायने नहि रहै छी, लेकिन हमरा जीवनमे अहाँ बहुत बड़ा मायने छी। तऽ ठीक छै, अगर तू तलाक नहीं देबही ना तऽ हम जीते जिंदगी मरि जेबो, नहीं अगर तू सुहागिन रहबी तऽ तोरा हम रार बना के तोरा हम जिंदगी कटेबो। जा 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 जा। सही बात कहै छी। अगर तू चाहै छी कि हम धरती पर जिंदा रही तऽ बस तू हमरा तलाक दऽ दे आ तू सीधे हमरा जिंदगी से तू निकलि जो। जय पति के खातिर हर चीज हम त्याग कऽ कऽ जहाँ तक अपन शरीर भी अहाँके नाम कर देने चली। अरे गला हमर छियै लेकिन मंगलसूत्र अहाँके नाम के छै, मांग हमर छियै लेकिन सिन्दूर अहाँके नाम के छियै, हाथ हमर छियै लेकिन कंगन अहाँके नाम के छियै, और अहाँ हमरा एते बड़ा परीक्षा लऽ रहल छी, एते बड़ा सजा दऽ रहल छी। ज्यादे मगरमच्छ के आंसू बहावे से कोनो फायदा नहीं हो, बस जितने कुछ हो ततबे कान खोल के सुन ले। या तो तू हमरा तलाक दऽ दे, नहीं तो तू हमरा जिंदगी से चलि जो, दूटा में से एकटा कर। अगर हमरा जीते जिंदगी देखे ला चाहे छी तब। अहाँके जिंदगी से बढ़ि कऽ हमरा लेल किछु नहि छै। हम भले अहाँके बिना जी सकै छी, लेकिन अहाँके हम मरैत नहि देख सकै छी। तऽ बस हम जते बात कहलियौ ओते बात अपना दिमाग में रखने रही है, बुझ गेलही? बुझ सरवा की बोले है की नहीं बोले से नहीं जाए, कुछ समझ में नहीं आ रहा हनका। कन्या। हाँ बाबू। निराश नहीं हो, निराश नहीं हो, की भऽ गेल एकरा माथा में बाबू। अचानक से नहीं जाए, हम समझेबै बुझेबै। औरत ने हर तूफान से टकरा जाइ छै, हर दुख दर्द से लड़ जाइ छै, लेकिन जब ओकर पति ओकरा ठुकरा दै छै ने तऽ ओ पूर्ण तरह टूटि जाइ छै। ओकर बाद ओकरा जियैके कोइ सहारे नहि बचै छै, कोइ अस्तित्वे नहि बचै छै। आओर जिन्दगीमे हमरा पतिके अलावा छै की? उहे तऽ हमर जान छी, उहे प्राण छी, उहे हमर पहचान छी। ताहि दुआरे अपना पतिके खुशीके लेल हमरा तऽ तलाक दिअ पड़तै। आखिर कहीं हमर पति कम से कम जिंदा रहते ना तऽ हम एक नजर देख तऽ लेबै जे हमर पति दुनियामे छै। ओकरा नामके सिन्दूर हमरा माँगमे तऽ सजल रहतै, ओकरा नामके मंगलसूत्र तऽ हमरा गलामे लटकल रहतै ने। ओकरा देख कऽ हम जी लेबै बाबूजी, हुनकरा कुछो नहि कहथिन। दऽ देबै हम तलाक, दऽ देबै तलाक। बुझा आइ की भऽ गेलै हमरा बेटाके, की भऽ गेलै हमरा पुतहुके? आइ ओ कहलकै तलाक दिए ला, आ इहो कनिया तलाक दिला तैयार भऽ गेलै। का आब एहि घरमे की होत की नहि से नहि जाइत, कुछ नहि फुरा रहल हँ, कुछ नहि फुरा रहल हँ। बुझियौ आइ ततेक ने रौदी आबि गेलै, ततेक ने रौदी आबि गेलै जे कल सब अन्दरे अन्दरे सूखि गेलै। का देखियौ कते चला रहलियै ने, पानि निकलि नहि रहलै कलमे से। की होतै भगवान करतै से नहि जाने। लोक कहै उल्टन उल्टन रे उल्टन, इएह सब भेलै, इएह सब अकाली भेलै। का कहियो पानिके कमी भऽ जाइ है तऽ कुछो भऽ जाइ है, ट्रेन हादसा भऽ जाइ है, प्लेन हादसा भऽ जाइ है। ई कथी करै छथिन? ओ कनिया, हाँ, देखै नहि छियै की कऽ रहलियै हन से? आँय देखथिन तऽ ई की करै छथिन? एहिमे किल्ली तऽ छेबे नहि छै, लकड़ी धऽ कऽ धिया पुता जकाँ चलबै छथिन से ई नीक लागै छथिन? आ पानि गिरबे नहि करै छै, कल सूखल छै। कनिया आँ? रे पानिए नहि दऽ रहलै हन, बुझलियै? ततेक नहि रौदी है, हमरे कल नहि, गाँवमे सबटा आदमीके कल सूखि गेलै का, बुझलियै? से तऽ हमहूँ बुझलियै काका, लेकिन एगो बात छै, हम सुनलियै हन हिनका। कोन बात? सुनलियै हिनकर बेटा जे छै से कनियाके तलाक दै लए तैयार छै, से किया? सही सुनलियै कनिया, सही अहाँ सुनलियै। हिनका एहन हमरो सन समझमे नहि आबै है। एहन सन कोन बात भऽ गेलै तलाक दऽ रहल छै, पूरा दुनियामे हल्ला भऽ गेल छै। अरे ओ बात तऽ हमरो नहि पता यऽ। अचानक ओ छोड़ा की कहलकै अपन कनियाके, हमरा तलाक चाही, नहि तऽ हम मरि जायब, खपि जायब, फाँसी लटकि जायब। आ डर से हमर पुतोह कहलकै हँ, जो अहाँ चाहै छी तऽ हमहूँ अहाँके तलाक दऽ देब। बुझियौ ई कोन बात भेलै? बियाह शादी करके तलाक दिए ला? आ नहि नहि, ओकरा जे बियाह शादी बेटाके ई केलखिन आ बेटीके जे ओन्ने से केलकै हँ, तऽ ओ हम माय बाप जे केलकै बियाह ओते खर्चा लऽ दऽ कऽ तऽ तलाके देला केने है हिनका? उएह कुछ बुझियौ। कहतै नहि? आ हमर नहि खर्चा भेलै? एते राजि माजि कऽ बियाह शादी केलियै, बैन बाटी बजा कऽ टोली प्रोग्राम से बजेने रहियै, आ से देखियौ। तऽ उएह ने कहै छियनि। आ हुनकर जे छै माय बाप, कनियाके माय बाप हिनका छोड़ि देतनि? तलाक जे दै छथिन बगैर कसूरके, कनियामे कोनो गलती भेलै हँ से? कोनो गलती नहि देख रहल छियै। ओ शर्मा के मती में की भऽ गेलै की नहि, कुछ नहि फुरा रहल हन। एगो इहो होइ छै काका जे लड़कीमे गलती रहै छै तऽ लड़का तलाक दऽ दै छै। कोनो हवा बसात उठै छै तऽ कहै छै हमरा जरूरत तू नहि रहै छै, दूसरा छौड़ा मनसा संगे छै तऽ तोरा नहि रखबो, सेहो भऽ जा सकै। जा जा जा, ए कनिया, एहन तरह के आदमी नहीं है, एहन तरह के आदमी नहीं है का। ओ बेचारी के तऽ है कते नीक से रहै है, कते दिन से बनबै है, खाए है, पिए है, रहै का खुशी मगन में, लेकिन ई छौड़े के देखलियन दिमाग दोसर नहीं। हाँ, तऽ कते नीक छै, तलाक तलाक करै छथिन आ ओकर माय बाप धऽ देतनि तीन छौरके भीतरमे तऽ सुनैत रहथिन। उएह बात के तऽ हमरो डर लगै है। हमरा तऽ शक बुझाइ है कहीं छड़वा के दोसर छोड़ी मांगि सके सकत तऽ नहीं का। हाँ काका, ई बात ठीके कहलखिन, सहिए कहलखिन, ताहि दुआरे ओकरा तलाक दऽ रहल छै। ए तऽ सेहो बात खोलि कऽ हमरा कहतै ने जे बाबू एहन दिन एहन राति है। आँय, बियाह से पहिले हमरा कहि दी तऽ ओकरा विवाह नहि करबैतियै। तऽ अखने की भेल? अखनियो पूछि लेथिन ने, अखनो ने पूछथिन जे हँ रे बौआ, तोरा आइये। दोसरा से चक्कर चलै छौ जे कनिया एते सुन्दर छौ छोड़ि रहल छी? अहाँके मन कथी, हम बेटाके दोबारा शादी करब? आँय, दोबारा शादी हम करबै? तऽ ई नहि करथिन, लेकिन बेटा कऽ लेथिन तब की करथिन? आँय, दू दू गो पुतहु गर्दनमे बान्हि देथिन तऽ अच्छा रहतनि ने। इएह बातके तऽ डर भऽ रहल हन, कखनी की करतै हमर बेटा कोनो गारंटी नहि है, बुझली? हमहूँ मजबूर छी का, बुझली? देख लेथिन काका, मजबूर नहि, एहिमे मजबूर कथी कहथिन? गार्जियन छथिन, ओकरा दाबन चापन देथिन। सबके घरे घरे बेटा पुतहु छै, सब सीख लेतै तऽ एनाहिते करतै। ई तऽ उएह कहावत भऽ गेलै कि इधर कादो उधर कीच, आ भात पड़ल छी बीचो बीच। हमरा कुछ बज दिमाग नहि काज करल, बीचमे दिमाग नहि काज करल। ठीक छै, हम जाइ छियनि, सब घर में इएह कांड करते तब तो भऽ गेलै, दुनिया खराब हो जेतै। बेटा के समझा बुझा के रखथिन। ठीक है। बुझलखिन ना? ठीक है, ई सब बात नहीं कहू, गाँव घर में करो कहबै। हम की कहबै, पूरा हल्ला भेल तऽ हम कथी कहै लए जाब? बुझियौ, ई सरवा हमर बेटा जे नहीं कराबे, जे नहीं कराबे। देखियौ केना के लोकके पता लागि गेलै, केना के पता लागि गेलै। आइ आ ई कनिया कहलकै हन काल्हि, उ कहतै परसू, कहिते कहिते पूरा गाँव सोरहा भऽ जेतै। का जे नहीं कराबे हमर बेटा, जे नहीं कराबे। अगर हमरा घरवला के इहे मन होइ छै जे हम हुनकरा जिंदगी में नहीं रही तो कोई बात नहीं, हुनकरा से बढ़ि कऽ हमरा आखिर छै के संसार में? हुनकरा खुशी के लेल तऽ हम कुछ भी करे ला तैयार छी। एक औरत के लेल जब कन्या? पतिए नहीं तऽ की की कऽ रहल छी अहाँ? बैग तक सैत रहली हन। बाबूजी, देख देख सैतबै नहि तऽ आब की करबै? आब हमरा लए थोड़ी एहि घरमे जगह छै। जा जा जा, पागल रहित गप किया कऽ रहल छी रे? अहाँ के घर या दुआर या आइ नहीं बाबूजी, हम ससुर भेल, उ पति भेल, तऽ फेर एहन बात किया बजै छी का? बाबूजी, अगर एक पति न भीख मांगि कऽ भी अगर वृक्ष तर में गुजारा करा दै छै ने अपना पत्नी के, तऽ ओहि पत्नी के ओ वृक्ष तर भी लागैत रहै छै महल बराबर। लेकिन अगर वही पति अगर ठोकरा दै छै ने एक औरत के, तऽ महल भी ओकरा लेल सड़के बुझाइत रहै छै, काँटा दौड़ै छै। तऽ जब आब हमरा जिन्दगीमे हमर पतिए नहि रहलै, तऽ हमरा ई घर, ई आङ्गन या चाहे ई परिवार कोन कामके, कोन कामके? हम केकरा सहारे जीबै परिवारमे? ताहि दुआरे बाबूजी, हम माफी मांगै छियनि हिनकरासँ। हमरासँ जे दिक्कत सिक्कत भेल हेतनि, माफ कऽ देथिन हमरा आओर हमरा जाय देथिन। आब हम एहि घरमे नहि रहि सकै छी। अगर हिनकर बेटा मरि जेतै, कुछ कऽ लेथिन, तऽ हम अपने आपके जीवन भरि माफ नहि कऽ पेबै। वैसे भी हम जी कऽ तब की करबै? ताहि दुआरे हिनकर बेटेमे हमर प्राण बसै छै। हुनकरा खुशीके आगे हमरा सब कनिया, किछु कम छै। गलती अहाँ में नहीं है का, गलती तो उसरवा हमरा बेटा में है। आय जे एहन तरह के बात अहाँ के कहलक आय। कोई कोई बात नहीं बाबूजी, कोई बात नहीं। हुनकरा नहीं पसंद छियै तब ने ओ कहलखिन। अब हुनकरा हम पसंदे नहीं छियै, जब हमरा खुशीमे हुनकरा खुशिए नहीं छै, तऽ ओहिसे भी रहि कऽ की फायदा हमरा? हमरा सब नाराजगी हरदम रहथिन, हुनकरा टेंशनमे हम कानैत रहबै। नहीं नहीं, तऽ ई सब हम नहीं अच्छा जा नहि देब। लागै छै। हम नहीं जा देब। नहीं नहीं बाबूजी, हम हुनकरा पैर पकड़ै छियनि। बात हमरा मानू, किया रहथिन? बात मानू, नहीं जाओ अहाँ। नहीं नहीं, हम नहीं रहि सकै छियनि आब। जाय दहन, कथी ला तू नौटंकी तमाशा केने छ? कथी ला ड्रामा तू केने छ? के सब रे तमाशा तू क्या छी का आय? जाबू जाय ला तैयार तो कैला रोकै छ? ओकरा बाप की जवाब देबै हमरे जे हमरा कोयला एतै तऽ? ओकर तू ही चिंता लेने छ? ह चिंता जाय, नहीं लै जाय। छी हम आय। तलाक के पेपर छै। अखनो कहै छौ फाड़ि के फेंक दी एकरा, फाड़ि के फेंक दी। प्रणाम बाबूजी, हमरा माफ कऽ देथिन। हमरा से जे गलती सलती भेल हेतै, हमरा क्षमा करथिन और हम जाइ छी। अहूँ तेहने आदमी भऽ गेली। जाउ, जे मन करे से करू अहाँ। जाउ, रह खुला घरमे आ खुला रह, खैया भरि पेट आ रहिया। बाबू, तोरा हमरा खुशी में तोरा खुशी नहीं भेट रहल है? हैं? रे की खुशी तोर देखियो, की खुशी देखियो? हमरा जाहि में खुशी है तोरा खुशी भेटे है कि नहीं से पहले कह। हमरा बस तलाक चाहिए छलै, हमरा तलाक के पेपर मिल गेलै, बस हमरा कुछ नहीं चाहिए। हमरा दुनिया के हर खुशी भेट गेलै। ठीक है ता, ठीक है, जेना मन तेना तू कर, हमरा बीच में बाजे के नहीं है। ठीक। हमरा कोनो वैल्यूए नहीं रहलै तऽ हम बाजि कऽ की करब, की करब? देखियौ सरकार, आइ अहाँ सब कहबै, अहाँ सब कहबै जे हम बजै बुढ़मा, बुढ़वा बजै है रे, जाहि बात कहै छै, लेकिन बात नहि बुझि रहलै हन तऽ खत्ता खेतै, अपन खत्ता खेतै, हमरा की है? एते ऊँच पर हम चढ़ि गेलियै हन आ तैयो नहि कतहु देखै छियै। फोन केलकै हन चलल मुनिया, जतेक जल्दी हैत ओतेक जल्दी आउ, हम जे छै से अहाँके बहुत जरूरी अहाँके सरप्राइज दैवला छी। आब कथी जे छै से सरप्राइज देतै? हमरा तऽ लगैए कलेजा एकदम जे छै से एकदम बेकरार यऽ। आँय, कतहु नहि छै। जानू। कते आबि अरे ऊपर गेलियै की करै छी नीचा उतर। अहाँके इंतजारमे तऽ हम जे छै से दूर दूर तक नहि देखाइ छलियै पता ने। ये अहाँके? हँ, बोलू ने। अहाँके आइ बहुत बड़ा सरप्राइज देय वाला छी। कथी यौ, कथी? ताकि ई बात सुनि कऽ ने अहाँके मन गदगद भऽ जायत आ खुशी से अहाँ झूमि उठबै। अच्छा। हाँ। कथी बताउ ने, उएहके लेल अहाँ जे फोन पर कहलियै। हाँ। जते जल्दी तऽ जानै छियै, ओन्ने हमर घरवला खाना खाइ लए एलै, हम खाना निकालै लए गेलियै, अहाँके जखन सुनलियै तऽ तुरन्ते जे छै से ओ खिड़कीके तोड़ि देलियै। हाँ। आ ओहि बाड़ी दऽ कऽ फानि कऽ हम दौड़ले एलहुँ हन अहाँ लग। बुझियौ एते प्यार करै छी अहाँ हाँ, हमरा से ने? बहुत, बहुत एते। हमहूँ अहाँ से बहुते प्यार करै छी, जान से ज्यादा अहाँके हम चाहै छी। देखियौ, अहाँके लेल सरप्राइज। कथी छियै? ई छै हमर तलाक? कनिया के तलाक पेपर। हम कनिया से तलाक लऽ लेलियै, आब ओ हमरा जिंदगी से हमेशा हमेशा के लिए दूर चलि गेलै हमरा से। आब फिर हमरा जिंदगी में सिर्फ अहाँ और हम। हट, ई की बाजि रहल छी? जेकरा दिलमे ओहन रसगुल्ला सनक कनिया, ओहन सुन्दरी के अहाँ तलाक लऽ लेलियै, तऽ कोन काल्हिके दिनमे छै जे हमरोसँ अहाँ कोइ आओर हमरोसँ बेसी सुन्दरी भेटत, इन्द्रपरी भेटत, तकरा अहाँ जे छै से तुरत दऽ कऽ हमरो जे छै से ओहिना अहाँ दिलसँ निकालि कऽ तुरत तलाक दऽ देबै आ तुरत थुकरि देबै? अरे, केहन बात कहै छी अहाँ? सही कहि रहल छी। अहीँके बात पर तऽ हम सब कुछ केलियै। अहीँ हमरा कहलियै केहन बात, अहाँ अपना कनिया से तलाक लेब तब अहाँ से हम मिलब, प्यार मोहब्बत करब। फिर अहाँ मुकरि किया रहल छी? केना नहि मुकरो? लोहाके देखै छियै कतेक जे छै से ओकरा गरमा कऽ आ तब जे छै से ओकरा पीटै छै आ तब जाकऽ जे छै से ओकर कोनो औजार बनै छै, तहिना तऽ अहाँके हम जुमानसँ अहाँके हमे जाँचलहुँ, लेकिन एहि जाँचमे जे अहाँ एहिके एहन भऽ मतलब गेलै। अहाँ हमरा से परीक्षा लै छली? हाँ, परीक्षा लै छलहुँ। अहाँ केहन छियै? एक चुटकी सिन्दूरके अहाँ कीमत नहि समझलियै। विवाह कते जात बारात, कते देवता पितरके ढाहि कऽ, कतेक जे छै से मान मर्यादासँ, कते अथीसँ शादी होइ छै, आ तकरा अहाँ चंद मिनट नहि लागल, तुरत जाकऽ जे छै से एक महिलाके, एक जे छै से लड़कीके प्यारमे अहाँ तुरते छै ठोकरा देलियै ओतेक मौतके सात जन्म जन्मके जे छै से बन्धन छलै। देखो, कहि दियौ कि हम मजाक करै छी, नहि तऽ हम जीते जी मरि जेबै, नहि घरके रहबै नहि घाटके। एक तऽ हमर कनिया हमरा तलाक दऽ देलकै, अहाँ हमरा छोड़ि देबै तऽ हम फेर केकरा भऽ के रहबै? केकरा धऽ के हम रहबै? मरि जाउ चाहे जी जाउ, अहाँ सन सनके इंसान, लड़का हो या लड़की है, मरि जा नहीं अच्छा छै, धरती के बोझ नहीं बनू। एहन बात नहि बाजू। कहू कि मजाक करै छी, कहू मजाक करै हम छी। मजाक नहि करै छी, हम सच्चा कहि रहल छी। अहाँ जब मासूम लड़की के घरवाली के अहाँ त्याग देलियै, तलाक लऽ लेलियै, तलाक पेपर के अहाँ बहुत समझलियै जे की होइ छै एकर, जे छै की समझलियै, की भेलै? आँय, तलाक लऽ कऽ हमरा अहाँ देखबै लए एलियै जे कि अहाँके बहकावामे हम आबि जाउ? नहि, किन्नू नहि अहाँ पर हम भरोसा आब रखब। देखू, एना नहि कऽ सकै छी, एना अहाँ हमरा साथे नहि कऽ सकै छी। हम सही कहि रहल छी। अहाँ तऽ हमरा से वादा केने रहियै, कसम खेने रहियै ने कि साथ जीबै साथ मरबै। हाँ, हम तऽ वादा अहाँसँ जरूर कयने रहूँ, लेकिन हमरा बात पर अहाँ यकीन रखतियै जो ओहि लड़कीके घरमे रखतियै। तलाक पेपर पर अहाँ जे छै ने, भले ही मुँहसँ अहाँ कुछो कहि देतियै, लेकिन पेपर पर सादा अरे तऽ सबटा अहाँके खुशीमे हम केली ना। अहाँ हमरा करे पर मजबूरी केलियै ना कि हमरा खुशी से हम केलियै। हाँ, तऽ हम कहाँ कहै छी जे हमरा खुशीसँ अहाँ नहि केलियै? तऽ फेर अहाँ किया मुकरै छी? लेकिन एक तीरसँ आ जे छै से दू घर, अहाँ जे छै से दू गो जीवके किया हत्या केलियै? एक जे छै से ओकर अहाँके ससुराल वाला, ओकरा मायकेके आदमी सबसँ, ओकर माँ बाप से जीते जी मरि जेतै, आ एक तऽ ओ लड़की जे छै से मरतै कि जीतै, तऽ दू दू गो घरके पाप जे छै से हम अपना बोझ पड़लहुँ। केना होइ छै रहू अहाँ सन सन व्यक्तिके तऽ थू थू थू। बहुत बड़ा गलती भऽ गेलै हमरा से, बहुत बड़ा गलती भऽ गेलै। ई कोनो पराया औरत के चक्कर में अपना पत्नी के छोड़ि देलियै, अपना पत्नी से तलाक लऽ लेलियै। बहुत बड़का पाप हमरा से भऽ गेलै, बहुत बड़का पाप हम कऽ देलियै जेकि हमरा नहि करैके चाही। लेकिन एखनो किछो नहि भेलै, किछो नहि भेल। जाइ छी हम ओकरासँ माफी माँगि लेब, हाथ पकड़िके, गोर पकड़िके ओकरासँ माफी माँगि लेब, किएकि ओ हमर बियाही पत्नी छै। ओ हमरासँ बहुते प्यार करै छै, लेकिन हमही ओकरासँ कहियो प्यार नहि केलियै, कहियो ओकरा पतिके दर्जा नहि देलियै। हम हमने ऐसे पहले कि वो कोनो गलत कदम उठा ले, कुछ कह ले, तो हम ओकरा सामने हाथ जोड़ लेबै, प्यार पकड़ लेबै, ओकरा फेर से हम नया जिंदगी के शुरुआत करबै। दुनू प्राणी भेट कऽ, दुनू प्राणी मिल कऽ नया जिंदगी के शुरुआत करबै। बुझ आय पुतहु बिना जे अंगना सुना सुना लागि रहल हन का केहन ठिकानी बेचारी रहै छलै का। कोनो कोनो बात कहै छलै बेचारी लपसही कऽ दै छल का। आय कनि सेबे कहै छल पर से चाहिए बना दै छल आ से देखा कौआ काटने अंगना बैठल छी। आब केकरा से बाजू, केकरा से भूकू? जे नहि कराबे हमर बेटा, जे नहि कराबे सरवा के जे जे मन में होए से से करै है, से से करै है। बाबू जा, हमरा से बहुत बड़ा गलती भऽ गेलै बाबू, हमरा से बहुत बड़ा गलती भऽ गेलै। रे अब की भेलौ रे, अब की भेलौ? बाबू जकरा खातिर अपना बहू से तलाक लेलिए, अपना कनिया से तलाक लेलिए, हाँ, से हमरा धोखा दऽ देलक, हमरा छोड़ि देलकै बाबू। ओ आब पता लागि रहलौ। हाँ खेला ना ठोकर, खेला ना रे सरबा। हम तऽ बुझै छलियौ कि तो दोसर छोड़ी मम्मी से तो चक्कर चलि रहल हन, तें दुआरे तू जे पहिलुकी घरवाली के ठोकरा रहल छी आ तलाक मांगि रहल छी। आइ धक्का लगलौ ना। हम्म? रे बियाही बियाहिए होइ है का, सगाई कहियो अपन आदमी भऽ सकै है, अपन नहि भऽ सकै है का। आइ पता लगलौ ना। अब एहिमे हमरा की कहै छ तू? एहिमे हमरा की कहै छ? हम ओकरा बिना नहि रहि सकै छियै। अखनो हम ओकरा से प्यार करै छियै, चाहै छियै। हमरा ओकरा वापस ला दे बाबू, हमरा वापस ला दे, नहीं तऽ हम जीते जी मरि जाब बाबू, हम जीते जी मरि वापस ला जाब। दो। ओहि बेचारी के तू बेला देली घर से, अब कहाँ गेल होतै, की होतै, कोन ठेकाना है का? मरलै कि खपलै आ कि बाप के एतऽ गेलै? हूँ? आ बुझी, आ बुझी, तू अपन पत्नी के छोड़ के दूसरा पर तू भरोसा कऽ लै छै का? ठोकर ओतऽ से मिललौ ना, मिलल ओतऽ से ठोकर। हाय हमरा पता चलि गेलै बाबू कि जे लड़की के राज में राज के बड़ा सज के बियाह शादी करै छै ओकर बाद आ जेकरा उड़ारि के लाबै छै तकर बाद बहुत धरती आसमान के फर्क पड़ै छै। बहुत के फर्क है। ताहि दुआरे बाबू हम गलती भऽ गेलै, बस हमरा माफ कऽ दे। तऽ आब की कऽ सकै छौ हम? आब ओहिमे की कऽ सकै चला छी? ने जादे दूर नहीं गेल होते, ओकरा रास्ता से घुमा लेबे, हाथ जोड़ पकड़ के गोरा सही बात पकड़ कहै के। छै, सही बात चला कहै छै। देखै छी चल, चल। आगे चलि के आगे कतऽ तक गेलै नहीं गेलै। चला बाबू। चल बुझा आय। कतऽ जाउ, कुछ समझ में नहीं आबैया। अगर नैहरा जायब, नैहरा में माय बाप नहीं है। जन्मैते माय बाप के प्यार नहीं भेटल। आशा लगेने रहो कि जे ब्याह हैत तऽ हर सुख हमरा पति देत, लेकिन एहन बदकिस्मत हमर यऽ, एहन हम अभागन छी जे पतिके भी प्यार नहि भेटा पायल हमरा। अगर एहि हालातमे हम नैहरा पहुँचब तऽ हम भौजाइ भगा देत हमरा, एक पल नहि पैर अरऽ देत। गौआँ समाज से ताना मारत। ओहिना तऽ हमरा अभागल कहिते यऽ सबे, कुलक्षणी कहिते यऽ आओर कहते जे जन्मैते मायके खैली, बियाह होइते सएह छोड़ि देलको। हम जी कऽ की करबै आब? आब हमरा कतहु ठहरैके सहारा नहि छै, कोइ आब हमरा दुनियामे नहि बचलै। कहावतमे लोक कहै छै जे नैहरा माइए कि ससुरा साइए, आओर ई दुनू जब हमरा लए संसारमे नहि रहलै तऽ हम आखिर केकरा लए जीबै? एहि समाजके, एहि दुनियाके ताना सहै लए ना, एहिसँ नीक हम आब एहिठाम फसरी लगा कऽ मरि जाइ छी, मरि जाइ छी, आब नहि जियब। लहरी ससुरे सबके हम माफी मांगे छी, सब हमरा माफ करब। बहुत अभागन छी, बहुत अभागन छी, हम जी कऽ की करब? रुक जाओ कनिया, रुक जाओ। ई ई की कर रहल छी? ई की कर रहल छी? ई की कर रहल छी? की करबै बाबूजी, हम जी कभी की करबै? एहि हालात में हम नहीं अड़ जेबै। भाई भौजाई के लात खाय ले, गवा समाज के ताना सुनै ला जे ताकि सहियो छोड़ देलको। बाबूजी, बचपन में माय बाप के प्यार नहीं पैलिए हम। माय केकरा कहै छै, बाप केकरा कहै छै, माय के सुख की होइ छै, बाप के सुख की होइ कनिया। छै, कुछ नहीं पैलिए बाबू। अब जे सब बात भेलै बात के बिसरि जाओ, बिसरि जाओ। बाबू। ई जे केलकै ओकर जे फल भेट गेलै, बुझलियै? नहीं बाबू। जकरा खातिर अहाँके छोड़लक, अहाँके तलाक देलक, ओहो लड़की एकरा ठोकरा देलकै, ओहो ठोकरा देलकै का। हमरा माफ कऽ दिअ, हमरा से बहुत बड़ा गलती भऽ गेलै, बहुत बड़ा भूल भऽ गेलै, हमरा माफ कऽ दिअ। हम पापी छी, हम पाप के भागीदारी छी, हमरा से बहुत बड़ा गलती भऽ गेलै। ई हाथ कि सीता जैसन पत्नी के हम धोखा देलियै। ई हाथ हमरा सर पर आशीर्वाद दैले छै, बल्कि हमरा चरण पकड़ेले नहीं छै। हम अहाँके गुनेगार कब समझलो जे हम अहाँके आइ माफ करब? अरे हम तऽ ओ अभागिन छियै ने जे जन्मैते माय बापके खा गेलियै और शादी होइते पतिसँ जुदा भऽ गेलियै। एहिमे अहाँके कोइ दोष नहि यऽ, एहिमे हमर बदकिस्मती छै। नहि, केहन बात कहै छी अहाँ, केहन एहन बात नहि बाजू। हम छी ने, जब तक जिंदा रहब तब तक अहाँके हम खुश राखब, कोनो चीजके दिक्कत नहि देब। अरे तऽ हमर मति भ्रष्ट भऽ गेल छलै, केओ मौगीके चक्करमे हम पड़ि गेली, हमरा बहला लेलक, फुसला लेलक। लेकिन आब एहन गलती हमरा से नहि होतै, एहन गलती हमरा से नहि होतै। देखू, एक चुटकी सिन्दूर के महत्व ने सब नहि जानै छै, और जे केओ जानै छै ने जे सिन्दूर की चीज छै, ओ कभी भी अपना परिवार के नहि ठुकराबै छै, नहि लतियाबै। बुझलही आय रे, कतनो कुछो भऽ जाय लेकिन बियाही बियाही होइ है का। पत्नी तऽ ओ चीज होइ छै ने जे हर दुख सुख में अपना पति के ओ खड़ा रहै छै, ओ जीवन साथी होइ छै, ओकरा अर्धांगिनी होइ छै, आधा अंगके ओ मालिक होइ छै हमेशा। अगर हम चाहतियै तऽ अहाँके हम बर्बाद भी कऽ सकै छलहुँ, बहुत कुछ कऽ सकै छलहुँ, लेकिन अहीँमे हमर पूरा संसार छै। अहाँके खुशीके लेल हम सब चीज त्यागि देलियै। जा, हमरा ई एहसास भऽ गेल, हमरा पता चलि गेल कि अपन पत्नीके जगह दोसर कोई औरत नहीं लऽ सके है, आ नहि ओकर परतर कोई कऽ सके है। अपन पत्नी अपन पत्नी होइ छै, दोसरके पत्नी कहियो अपन पत्नी नहि बनि सकैए। जो ल जाए कनिया के, ल जाए घर, ल जाए। चलू। अब आइ से दुनू आदमी खुशी खुशी अपन जिंदगी नया बिताबिहे। जिंदगी के शुरुआत करै छी। चल चल बाबू। ठीक है, चल चल। दर्शक बंधु, देखलिए अपने सब, देखलिए कहानी कतऽ से कतऽ गेलै। आइ जे गलती हमर बेटा केलक ओहन गलती नहि करबाक चाही जे एकटा पत्नी रहैत घरमे आ दोसर पर दिमाग दौड़ेबै, दोसर छोरी मौगीके चक्करमे रहबै, एना से जिंदगी बर्बाद भऽ जायत, परिवार बर्बाद भऽ जायत। ताहि दुआरे कहै छी जकर मांग छुलियै, जकरा मंगलसूत्र पहिनेलियै, सात फेरा लगेलियै अग्निके, ओकरे जिंदगी भरि रखियौ साथ, तखने अहाँके जिंदगी खुशहाल रहत, अहाँके परिवार खुशहाल रहत। आ यदि एहि तरहके बात करब जेहन हमर बेटा केलक हँ, तऽ कखनो खुशहाल नहि रहब, आइ नहि काल्हि धक्का खेबे करब। बुझली? देखलियै नहि हमर बेटा घुमि कऽ एलै वापस, तऽ एहन एहन काज भूलोके नहि करब।